सोचलियै बाजार से सब सर सामान सब लऽ अबै छी, कियाकि नया साल में नीक निकुत बनतै ना घर में यौ। हाँ। आँय, नया साल में लोग खैल पील, हंसी मजाक एनी ओनी फलमा चिलमा। नया साल के दिन लोग रंग बिरंग के खाय पी छै कि नहीं खाय पिए छै? खुशी के दिन रहै छै तहन ने खाइ छै रंग बिरंग के। हाँ। आ तकर बाद मुर्गो खाइ छै, माछो खाइ छै, खस्सियो के मीट खाइ आब जे भी भेलै से बाजार से लाबि लेले, जे मीट मछली मुर्गा होतै अपन के नया साल के दिन लाबि की। छै। हाँ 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 हाँ, लेकिन एगो बात कहू? की बात? अहाँके भाई जे छोटका, हाँ। बड्ड घट्ठर यौ, बड्ड घट्ठर। हाँ। की करबै ये? एकोटा पैसा जेबी से निकालऽ नहि चाहत। चलो दियौ ने, जते दिन चलै छै से चलो दियौ ने। तू जा, मनसा कहीं के नहि तन। हम 20 बेर कहलियै अलग भऽ जाओ, अलग भऽ जाओ, नहि, सझिए साँझ में रहता, सझिए साँझ में रहतै। जेनाकि होइ है के कहियो कोनो सामान अपना दुनू प्राणी लऽ अबै छियै, कहियो कोनो सामान ओ दुनू प्राणी लऽ अयतै तऽ नहि होतै यौ। से हम नहि देखै छियै, कोनो सामान आनै लए चाहैत नहि रहै छै। पता यऽ, बाजार जाइत घड़िया कहलियै गे छोटकी के, हाँ। से छोटकी नया साल अबै है के कनि कुछ पैसा दिअ, मिला के सामान सब लाबि लेबै, कुछ होतै तऽ नया साड़ियो एगो लऽ लेब दुनू दियादिन ला एगो एगो। तऽ नहि दीदी, हमरा कहाँ लए पैसा छन, कहाँ से हिनका पैसा अरे दियन? आब कहियो आँय, सब पाइ दाबै छै। एना में केना चलतै साँझिया साँझिया? अपने सब छियै से बर्दाश्तो करै छियै, नहि तऽ दोसर भए रहितै तऽ बर्दाश्तो नहि करितियै। से तऽ मन से अपने छ, ताहि दुआरे कहै छियौ सोचि समझि कऽ चलिह। ई नया वर्ष एल हँ, नया दिमाग खोल। आब ताहि तऽ दुआरे। खोलैए पड़तै। जते ओ बुझि रहल छै छोट भऽ के ने, तते नहि ने बुझो। हम तऽ सोचै छियै एहि साल में ना, हाँ, दुनू प्राणी के बीमा करवा लेती। सबसे नीक। आ ओही में सबसे पैसा भरती अपन। नीक। आ की ओहिमे तऽ कोइ बुझबो नहि करतै। कोइ बुझबो नहि करतै। अरे जे होते 1000 1500 जे होते सेहा भरने चलबै। हाँ हाँ की हाँ, हाँ। आ की पता अगर ओ दुनू प्राणी कतौ नुका के पैसा रखै तऽ अपने सबके पार लगा देत आ अपना सबके कहि देत कि पैसा रखै छियै। ओ राखै नहि छै तऽ कमाइ छै तऽ की करै? कोई वएह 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 पॉइंट वाला बात, इएह बात। आ जब कमाइ छै तऽ ओ की करै छै? कतौ राखै नहि छै पैसा। तऽ हमरा तऽ बुझि पे करो कतौ तहिया तहिया के रखै ही। वो करेने हेतै कोनो अच्छा ठीक। देखियौ ने, देखियौ ने, जब तक चले तब तक चले, अगर नहीं तऽ दुनू प्राणी अपना दुनू से अलगे भऽ जाए। कहाँ है जी? अरे कहाँ है? आबि गेलियै मार्केट से। हाँ, हम आ गए हैं। क्या कर रही है तू? खाना बनाबि जाइ छियै ना। खाना पीना बंद करो, बंद करो। किया? अरे आज हमको खाना ही नहीं है तो खाना बना के क्या करोगे? आयो, खाना नहीं खेबै तऽ भूख नहीं लगतै हमरा से? अरे ये आपको भूख लगेगी ना, तो आज आपके लिए हम खाना पैक करवा लिए हैं। हमरा लिए अहाँ खाना लेके दिया? अरे तुमको क्या पता। कहते या गिद्दी या कुछ आज लेके हम भी दिया। होटले में खा के आए हैं। हाँ। हाँ, अंडा करी और चावल खा के आए हैं और तुम्हारे लिए एक प्लेट हम पैक करवा लिए हैं। गिद्दी गिद्दी, हमर घर में कते हमरा मानी छै, हमरा लिए अंडा करी लेल कर अरे चावल। क्यों नहीं मानेंगे आए? अभी तो देखबे करते हैं, घर में कोनो चीज बनाओगे तब भैया भौजी के से देना पड़ेगा, क्योंकि सम्मिलित है ना, सम्मिलित है सब गोरा है। तो उसमें तो सबके सबके लेके चलना पड़ेगा ना, तो इसीलिए घर में नहीं कुछ बनाने चाहते हैं हम यहाँ पे। आइयो, आ जानते तऽ की कहता? अरे छोड़िए ना, क्या जानेगी? कहाँ गया अभी? नहीं छै, बाजार के दुनू प्राणी। बाजार गया है? हाँ। अच्छा ले लो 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 लो, ए, ए, लो लो, तुम्हारे लिए पैक करवा के दाइ के लाए हैं। दही अंडा करियो भात बनेली एली यौ। हमरा कते दिन से मन लागै छलै अंडा के करियो भात खाइ के। अरे की कहै छी, अरे मन तऽ होइत रहैया कि अहाँके दुइये दिन पर तीने दिन पर अंडा रे, माछ रे, मीट रे, मुर्गा रे, ई आनि आनि के खुआओ, लेकिन की कहै छी, अखन सब गोरा सम्मिलित छियै। अगर मुर्गा बनेबै आ भैया आ भौजी ताकैत रहतै टुकुर टुकुर तऽ की कहतै? देखह हाय, सब गोरा अखन सम्मिलिते छी आ देखह अकेले दुनू प्राणी बना के खा लेलकै, हमरा सबके देबो नहि केलक, ताहि दुआरे हम नहीं लाते हैं ना। हाँ, ये ठीक कहै छी। तो इसीलिए चोरा के हम तुमको खिला रहे हैं, खाओ तुम चुपचाप। आ ई नहीं है, देख लो, जनते भात खाते हो आ भात को पचा लेते हो, नहीं तो बातों पचा लेना, कहीं पे मत बोलना से हमको सिया चुरा चुरा के खिलाती है। हमरा कोन जरूरत गेलै ओकरा हाँ। कहला? बड़ा जोर छै अपना सबके देख के। और नहीं तो नया साल के कोनो चीज आनने के लिए बोलेगा से ले आओ छोटकी, पैसा नहीं तो दे, तो नहीं देना है, बोलेंगे हमरा हमको अपने पैसे कहाँ नहीं से है। पैसा दे देबे? हाँ, चुपचाप खाओ। सुनलियै बात सब सुनलियै? सुनै छियै। से देखियौ कनि पाइ करी कते दऽ छल कपट है मन में। आँय, आ अपना सब कते सोचै छियै कि दर दिया दिया भाई भैयारी यऽ, केना तोड़बै सबटा सामान? कुछो भी लै छी तऽ दुनू दिया लै कि दुनू भाई लेब, दुनू दिया लेब। देखियौ, सुनियौ कनि कथी कथी बोलै, सुनू। अच्छा, खाओ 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 खाओ, आ खा के हे धाई से मुंह पोछ के अब प्लेट के सोझे पानी में बांध के फेंक देना है, पता हो नहीं चलेगा। अब बोलेगा ना दैया गे दैया, अंडा। हम कहलिए नया साल में कुछ भी बनायब तऽ सब गोटे खायब, आ बहू के अंडा आनि कऽ पहिले खिया रहल है, देखै छियै? से होना जे प्लेट के फेंक दे से कहियो से कोई आँय? बुझे कोई बुझे नहीं। लो पाइ लो, पाइ लो। ओ छोटकी। हाँ दीदी। अच्छा, की खाना होइ छै? आउ यौ, की खाना होइ छै? का का कुछो, का कुछो खाई। कथी खेबै? हाँ। ए, देखी। सही बात, सही बात। कथी खेबै अहाँ या बौआ? नहि नुकाउ, ओते सब बात बुझै छी हम। जा जा जा। आँय? भौजी, केहन बात करै छी अहाँ? मुख में राम राम, बगल में छुरा, भाईजी भाईजी कहैत रहै छियै। एहन गुंडा ने देखा आँय? तोरा हम। देखियौ, देखियौ भाईजी, केहन बात आँय? करै छी अहाँ? की खाइ छली तऽ हमरा नजर नहि पड़लै। अरे कहाँ कुछ खाइ छलै, आ उया एलियै ने बाजार से। ओते हाँ, पट्टी तऽ नहि उया पड़ल। चूड़ा भुजला खरीद लेने छलियै। या बौआ, अहाँके भाय सुधा बुझैया, ओ बुझि जायत, लेकिन हम सबटा बात बुझै छी कि अहाँ दुनू प्राणी के मन में की या की अखन न। कहिया आबै के छलै भैया भौजी के? सबटा बुझै छी हम। नो नो जी, अनेक वहाँ एगो बात हम तो सोचै छलियै कि नया साल सब गोटे साथ में मिलकर मनायब, लेकिन नहीं कला कि देख लेली सामने में। देख लेलियै। देख लेलियै ना। आब ई अरे अलगे तऽ मने- अहाँ के देख किया जरे लगैया? कुछो हम अपना हमर देह एहि दुआरे जरैया कि हम कुछो करू तऽ सब ला करू, आ अहाँ सब करू तऽ अकेला ला करू। केहन बात कहै छै भौजी आइ? हम सही कहै छी, हम एकदम सही। की यौ? सही कि सब चीज जे बतियाइ छली से सब सुनै छली हम। हम दुनू हाँ, प्राणी तऽ एकरा सुनि दुनू के जाइ बारे में कते सोचा, आ हमरा हाँ। बारे में केहन सोचा से सब सुनि लेलु अपना कान सँ। है तऽ सुनि लेबे के लिए तऽ यहाँ हमरा की कऽ लेबै? अच्छा, हम अहाँ की कऽ लेबै? हम अपना बहू के हम चोरा के हम अरे, खिएबे अरे। करबै तऽ यहाँ की करबै? हम कुछो नहीं करब, हम किया कुछ करब? तऽ तहन ककरा करे जा? हम अहाँ से बात करै छी, अहाँ से से बात करै छी। हाँ ये अहाँ के जे साल आनन के दैया, चोरा चोरा के खाइ छियै आँय, तऽ हमरा बहू के दै छियै? दै दै ओते हमरा दै तुम छियै? नहि। तुम बात कोन करैया। ओ तो भगवान पेटे पहाड़ नहीं केने हमरा के चोरा चोरा के हम हम खायब। दिए सबके जोड़ के आ तू खुआ के ला। कथी कथी जोड़ के खिबै छौ? सुनो। अरे खटते हैं तो खाते हैं, अहाँ जाओ। फ्री में नहीं खाते हैं। हमरा नहीं रहे के सब बात करैया। बंटवारा कहियो अखन तक करते, अखन कखन बंटवारा होते? है कथी बंटवारा? अखन के है बंटवारा बंटवारा होते? कथी? होते। कथी का बंटवारा? किया नहीं करबै बंटवारा? कर लेते गे। पत्तल वाला कर ना। करे मत। कतबो होते तोहर सास से बेसी हमर से है कमाइ कथी का बंटवारा? बंटवारा किन्नो ने भऽ सकैए। अच्छा। किन्नो ने भऽ सकैए। होतै, अखनी बंटवारा होतै। ए, देखै छियै हमहूँ, देखै नया छियै। साल में रे कि छा तोरा खाइ की बुझाइ छौ रे? तोरा कोना हमरा है कोना बंटवारा? लो, कथी सामान कथी कथी ले देवी सामान, सबटा सामान बंटवारा होतै। हाँ, सब सबटा बंटवारा होतै, हरेक सामान बंटवारा होतै। कुछो नहि छोड़बै, एगो सामान होतै तऽ फाड़ि कऽ लेबै हम। ई ले, ई लोहिया। हाँ, कहला सर, कहला सर, राखू, राखू सब सामान। है, हमरा नहि राख, हम रखबै, आ पुरना पुरना सामान छै, बंटवारा होतै। आ छोड़, अरे हमरा रखबै छोड़। रखबै नहि। ऐसे छोड़। गए अखन सजिया साँझ में ई सामान ले। हे, झाटा बान्हि लेलक, हम झाटा बान्हि लेलक। कथी लेबै ने तऽ, जो सजिया में ककरो जो, एगो सामान नहि देबौ। नहि फिर ओ सामान ले, करबै की तऽ कऽ ले, ले। है की करबे? सबटा हमर रहतै, हमर से के कमाई के है। तोहर की हौ रे? है तो बंटवारा है तो सबटा। एको गो नहि देबौ सामान। तोरा कहला सँ? है बर्तन लेने छी खरीद कऽ? है तो बर्तन देबै नहि यहाँ। कथी ले? चालू आ तोरा तू बर्तन कीन देबौ। कऽ, कीन कऽ खाना पीना बना सीधे बर्तन कर। में। की बुझै छियै? देखू भाईजी, तऽ कथी मारि गेलै। लल्ली हमरो पकड़ा लाबै है। लल्ली, लल्ली हमरो पकड़ा लाबै है। पकड़ के देखा, देखाओ कनी पकड़ के। भागो तऽ कुछो ये ने कुछो गाँव काज नहीं। खाय छै से पेट पेट के लौटबे। ओ महर रहू ओ महर। घर ले हम खाय ले, खाय ले घूर। घर ले। घर बना। कथी ले? तू नहि कथी ले? हमर बनायल घर है, हमर से के कमाइल के बनायल घर यऽ। है तऽ हमर हिस्सा उड़ जेतै, उड़ जेतै। है, एना जे तू सेबो बाजै छै से बनाउ आ। बना ले तू बनाउ अपन। गजब। कथी सजिया? हमर से के कमाई घर में नहीं लागल है। तोहर से गेल मुँह देखाई में। मुँह देखाई में? बुझलिही? मुँह देखाई में गेल तोहर से। हाँ, जो निकल। नहीं रह देबो दुनू के, जा निकल। जो भाग, आओ आओ। देखै छी बजर खसा बजर सब पी के। आइ, देखी गे। अब की करबै? हमरा तऽ किछु समझ में नहीं आबै। एक तऽ घरो से निकालि देलको, आ बर्तनो बासन कहै छी, कहलियै दऽ देतै एगो दूगो, सेहो नहि देलको। आइ आगे तऽ एहिके मतलब भूखे मरबिही। हाँ ये तऽ केना भूखले नहि रहबै तऽ की? आब घरमे घरमे नहि रहै देतौ तऽ जाके कतऽ रहबही? रोड पर रहबे। सुनू ना, हम तऽ कहै छौ कि बातके पलटी मारि दे। हाँ। पलटी मारि दे आ जनैते पहिले परिवार चलै छलै तेनाहिते सम्मिलित परिवार चलतै। हाँ, की? हम्म। चल माफी मांगि लै छी। भौजी, भौजी, ए एक बेर कहली ना समझ में आवे, हम कोनो सामान नहीं देबो आ नहीं घर में रहा देबो। जा कुमठिया जा। कतऽ से पहुँच गेलक? की भेल? भाईजी। की भेलो रे, की भेलो? हम कोनो सामान लै ला नहीं एलियै। कहलियै भाईजी, हमरा से गलती भऽ गेलै भौजी। हाँ, गलती दीदी, भऽ ए गलती भऽ गेलै। ओ की कहै छी, तामस पीट में आबि के किछु से किछु हमरा बजा गेल, ओहिके लिए क्षमा मांगै छी, कान पकड़ै छी बाबू के लिए। आइ काल्हि के बाद हम अहाँ सबके बातो नहि कुछ कहब। हाँ ये दीदी, माफ कर देना हमरा सबके। कैले कैले माफ करू? अहाँ तऽ हमर अपन भाई छियै, सहोदर भाई छियै। से तऽ अपन छी, मगर कते तू बदमाश छी। एक माय के कोख से जनमल छियै। हाँ। हमरा आँय, तऽ अहूँ जे एना कठोर भऽ जेबै तऽ हम कतहु भऽ के नहि रहबै। हम नहि कठोर भेलै, मगर तू भेली कठोर। अब कहियौ। कठोर बनतै नहि? अपने कहियौ तऽ सब दिन से अहाँ से बेसी हमर से कमाई है के। हम सब कुछो करै छी तऽ पूरा घर ला करै छी, लेकिन अहाँ सब स्वार्थी दुनू प्राणी कुछो भी लऽ के खा लै छी, कुछो भी सही दुनू प्राणी आनि लै छी, हमरा सबके बारे में सोचै नहि छी। कथी छै यार? सही एके बात तऽ कहै हाथ से छी। ताली बजे कि दुनू हाथ से बजे है? नहीं दीदी, आप कोनो चीज आते ना तब दुनू दियादनी मिलजुल के। नया साल के दिन में तू हर हर कट कट कऽ लेले। की सही कऽ लेले? बात कहलक। सारा सामान खरीद के ललियै कि नया साल में नीक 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 के। बनायब, सब पूरा हमरा परिवार से खायब। गलती भऽ गेलै भाईजी। सही बात कहै छह कि तू यहाँ पैसा कमाइ छह 2 गो रुपैआ, तऽ उएह से परिवार चले, तोरो परिवार चले आ हमरो चलैया। आँय, हम तऽ 1 रुपैआ कमाइ नहि छी। तोर दिमाग के तो छलो ओहि काल में से कह, आ कनिया के बल पर उड़ो लगा ली। नहि। आँय। बात एहन छै, हमरा दिमाग में किछु से किछु घुरियाइ लगे है बात। से की छै? ताहिके चलते हम तोरा कुछ कहि देलियै तामस पीस में आबि के। ओहिके लेल क्षमा मांगै छियै, क्षमा मांगै छियै। जेनाहिते परिवार पहिले चलै छलै तेनाहिते चलै दह, की चलै दह। करबै? अगर घर से निकालि देबै भौजी हाँ, दीदी, तऽ हम हमरा सब सबके रोड माफ पर कऽ चलि ई जायब। सब पहिले ना सोचे के चाही आँय? आब जाके सोचलियै, आब जाके हमरा आँखि पर का पट्टर हटल। तऽ ठीक छै, घर में रह सकै छी, लेकिन आइ के बाद एहन कोनो गलती करब तऽ फेर घर में से रहनाइ मुश्किल भऽ जायत। चलियौ। ठीक छै, ठीक छै। गे मम्मी। हाँ। जो ना भौजी सामान सब आनि देलकै, खाना पीना बना दी ना। ठीक है, बना दे। जो देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, अपने सब देखलियै। आँय, ताहि दुआरे कहै छी अपने सबके भाय भैयारीमे कखनो झगड़ा लड़ाइ नहि करू। आँय, आइ छोट छोट बात खातिर देखलियै दुनू भाय भैयारीमे केना झगड़ा भऽ गेलै। आँय, एहिमे सारा सारी गलती हमरे छै, हमरे छै। हम अपना कनियाके चोरा चोरा के नीक नुकुत खिबै छियै। आँय, आइयो सम्मिलित छलै तऽ सब लए हमरा सोचबाक चाही ने, आ से हम सब लए नहि सोचलियै, अपना कनिए लए सोचलियै, आ ताहि खातिर महाभारत शुरू भऽ गेल छलै। ताहि दुआरे कहै छी, अगर सम्मिलित परिवारमे रहै छियै तऽ सब परिवारके लऽ कऽ चलियौ। आँय, कोनो काज करियौ तऽ परिवारसँ एक बेर पूछि लियौ। आँय, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हम केलहुँ हँ।